सुरति कर नहीं पग सत पग पाऊं, मन बिहसे रघुवंश मणि प्रेम अलौकिक जन। वह भगवान राम जाके उस पत्थर के स्पर्श करथिन है तो गौतम के नारी जे छै पुनः उत्पन्न भेलखिन है। भगवान अपना जकरा संसार त्याग दै छै, जकरा संसार हे दृष्टि से कहै छथिन हम ओ करै छियै, परमात्मा कहै छथिन हम ओ करै छियै। नारायण और नहि छै कोनो अंतर, ब्रह्मा के लेल अंतर बतायल गेलै। ब्रह्मा नारायण के नाभि से कमल निकलल छलै ताहि पर विद्यमान छथिन, उम्हर नहि जबाक। नर और बाबा और जे छै से नारायण में विष्णु में, वएह कखनो नारायण के रूप धारण करै छथिन, कखनो विष्णु के रूप धारण करै छथिन, कखनो बाबा के रूप धारण करै छथिन। अनेक प्रकार के विष्णु पुराण कहैया, विष्णु पुराण उठा के देख लेबै। तस्म वेदश्च यदोश्वास। आब जे छै से श्राप तऽ दऽ देलखिन, लेकिन भगवान जकरा संसार में केओ नहि छै जे बाबा के शरण में अबैया, जे केओ जे छै हिनकर चिंतन करैया, बाबा ओकरा शरण में लऽ लै छथिन, बाबा उद्धार कऽ दै छथिन, बाबा जे छै से विधना के रूप के मेटा दै छथिन। भाभी मीट सकहे त्रिपुरा सब केओ नहीं मेटा सकैया। एक से एक हम पाप के अगर सब एहि आंगन में नहीं आबि सकैया, ध्यान रखबै, एहि आंगन में प्रांगण में सब नहीं आबि सकैया, सबहक पैसा चंदा में नहीं जा सकै छै। साधारण के पूजा छै बहुत भावन भस्मासुर त्रिकाल दर्शी। हमरा अहाँके दूटा आँखि और देवता के दूटा आँखि छनि, हिनका तीनटा आँखि छनि। वएह तीनटा तेसर आँखि भवानी पार्वती काली छथिन, जे तेसर नयन छनि ओ काल काली जे भवानी, वएह हुं हुं हुनका रूपनी जम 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 नादनी भम भीम भव्य भद्री भावन नेत्र तेसर नयन हिनका लग तो दूटा नयन से देखै छै, ई तेसर नयन से देखै। सामवेद कहै छै भक्षा भक्षस त्रिनेत्र तीनटा नयन रक्षा करै छै तकर हम छियै। तऽ भगवान जाके एहन जे नारी स्वयं जाके हुनका उद्धार केलखिन हँ और ओहि गुफामे गेलखिन हँ। ओहि गुफामे जाके के बैसल छलखिन? बोलो अंजनी महारानी की जय। वह गौतम ऋषि के बेटी अंजनी महारानी बैसल छलखिन गुफामे। हम कतहु नहि जायब, किनको नहि देखबै तऽ हमरा पिताके श्राप जे छै नहि लागत, लेकिन ऋषिके श्राप भिखा न हो देव ऋष्य वाणी। भगवान कहै छनि केओ भृगु ऋषि गेलनि, भगवानके लात मारि देलकनि, भगवान उठि कऽ बैसलनि, लक्ष्मी श्राप कऽ दऽ देलखिन। हाँ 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 जाबे करती ताबे तऽ मुख से वाणी निकलि गेल छलनि, श्राप दऽ देलखिन। भगवान उठलथि, दौड़ कऽ हुनका चरण के पकड़ि कऽ छुबऽ लगलखिन, एना एना करऽ लगलखिन। ओहो अहाँ हमरा ऊपर मे जे छै से अहाँ लात मारलहुँ, हमर तऽ वज्र के समान कठोर छै, पत्थर पर पैर मारबै तो पैरे में चोट लगते, पत्थर के चोट नहीं लगते। अहाँके चोट लागल ना? पंचेती भेलै, ब्रह्मा के ब्राह्मण के श्राप दऽ देलखिन, ऋषि के श्राप दऽ देलखिन, ब्रह्मा जी एलखिन, बहुत भारी सभा लगलै, पंचेती भेलै। ओहिमे पंचेती भेलै, दुनू पक्ष बैठलै, एक ऋषि एक तरफ देवतागण। किया पंचेती बैसेलहुँ? कहलखिन हमरा श्राप दऽ देलथि। किया श्राप देलियनि? हमरा सामने मे हमरा पति के पक्ष पर एक लात मारि देलथि। बाबा अहाँ किया मारलियै? करे लए जेबै, ओकरा बाद कहबै जय भगवती जय जगदीश, जे दिया चाहे पान। पंचेती में नहीं जाए। पंच पल्लव, पंचामित, पंचगव्य, पंचरत्न, ई पंच जे दिन संसार से हटि जेतै ओहि दिन पृथ्वी के लय भऽ जेतै। बोलो भक्त पंचैती में नहीं जाए। अगर पंचैती में जाए तो दूध के दूध कऽ दिए, पानि के पानि कऽ दिए, नहीं तो प्रसाद अपना घर नहीं अपना बाल बच्चा ले नेना आदि जाकर गठरी खोलबै करते क्यों आ भोग पड़ती बाल बच्चा के दंड हुए क्या तो करू, नहीं तो नहीं करू। भगवान विश्व पितामह से कहलखिन है जे अहाँ पंच बनि कऽ बैसल रहै छलियै, लेकिन अहाँ चुप रहै छलियै, अहाँ न्याय नहि केलियै, तकर दंड भेटल अहाँ बान्ह। माता एहि संसार में पिता के श्राप भोगत तऽ पड़बे करत। पिता के ऋषि के, ओहिमे साधारण ऋषि के नहि छै, गौतम ऋषि के पिता के श्राप। जब एहि लेख के हम मिटबै छी एहि संसार में, बाबा तब हमरे अंश, हमरे अंश एहि संसार में भगवान माध्यम के बनल छथिन, पवन के माध्यम पवन भगवान। शंकर सुवन केसरी नंदन, पवन पवन भगवान कान से जाकर और जे शंकर सुवन शक्ति के जाकर स्थापित भऽ गेलखिन। पवन शंकर सुवन आशीर्वाद किनकर छलै? भोले बाबा के छलै। ठाढ़ छथिन आइ जे छै से बाबा के, बाबा बड़े दयालु छियै, अहाँ जे छै पुत्र सरकारमे पुत्र देलियै। कहलखिन हमरे, हम स्वयं एहि अंशमे हम अवतार लेल, हमरा नाम जे छै देव महादेव से महावीर नारायण। एठाम सामवेद कहै छै ओहिठाम हाओ हाओ चतुस्तर चतुस्तर दस्तारा दस्तारा दस्तारान हाओ हाओ how how हा हाओ। 33 करोड़ देवता के बीच में नारायण ओहिठाम प्रकट होइथिन, निकंदनी के रूप धारण केलथि। ओ जे छै से भस्मांग भस्मासुर जे छै ओहिठाम भस्मांग बैसल छलखिन, ओ एहन सुंदर रूप के देखलखिन, भगवान रूप में कहलखिन जे मोहिनी रूप में देखलखिन हँ। दियौ, हमरा सबके कोनो एतराज नहि, हमरा सब भाई में ककरो गला में माला दऽ दियौ। नाराधिदास विधना विदतो उपचार, माँ जगत जानी सिंह की सवार पर मंग माला दऽ दियौ। सब एक से एक सुंदर। एकटा काज करू, हम नारी माला माला।